कहत रहे बोलबे आवेला अब सुति रहले बुझाय घर के चाहे हम पहिले जल्दी जल्दी ये फूला दीदी ओ भगवान सब शुरू कर देलकै ओने जल्दी आउ ना मेकअप पे करे में टाइम लगा देतै बुझाय तू लगेबे तू लगेबे लगा दियो ये ले तोरा तीन चढ़ गेल आइ तो बड़ा मजा करबै रे डुग्गू बेटा ए मारबो ना चोट छै मेकअप हो 250 के मेकअप हो चटले त ओइ रे ओइ रे खैन दे तो केहन लागै छै डुग्गू हम देखी त देख रे रे केहन लगै देख न ए ये! नीक लगै छै ने मेकअप करू भरि दिन त बैठ के कथी भेलै सब कोइ ओनी नाच गाना स्टार्ट कऽ देलकै एकटा गीत नहि सुनने छी कथी 5 मिनट कनी रुक न हम मेकअप आ ओनी सब कोइ त्योहार मना लेतै एते फोन कर छै तऽ फोन के लागे उठेलियै या फोन केने छलियै से दसो बेर केलियै सबको ओतऽ कते एंजॉय करे नाच गान सुनते होय है दौड़ते दौड़ते एलियै हम हाँ हाँ तऽ चलू ने तऽ हमरा भऽ गेलै 2 घंटा से हम अतै छली मेकअप करै छली मेरा तऽ चलू चल जल्दी गे माँ गे, बड नीक लागै छै दीदी ये चलू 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 गे दैया गे दैया गे दुनिया कतऽसँ कतऽ चलि गेलै एकरा सबके अकिल दिमाग नहि कही तऽ एहन कतौ तीज बाबाके पूजा भेलैए पहिले कहाँ होइ छलैए एना पूजा नवका नवका नुआ पेन्ह लेतौ आ कोनो लाज शरम नहि आ नचैत रहतौ बाजार पर बाप रे बाप मन घिना गेल ताहिमे ओ उमठी छौरी उमठी छौरी उमकि उमकि कऽ नचै छलैए बा एहनो कतौ बात भेलैए आ ओहूमे तीज बाबाके जे कहितै जे हे भरि राति भरि दिन सहऽ पड़तौ भरि राति सहऽ पड़तौ तब तऽ बापसँ भेँट भऽ जेतै ओ सहै है बड़ बढ़िआँ कोनो तीज बाबा लए सहै है कि साँझके ढौआ चूसल आ नव नवका नवका साड़ी आ गहना गुड़िया एहनो कतौ बात भेलैए आब हमरो घरमे करी देखै छियै सबके देखा देखी दुनिया हम कहै छियै पूजाके जते प्रचार होइ तते करबे कोनो बात नहि आ कि डांस करतै एना एना खूब एना एना हमरा तऽ लाजे मोन कठौता सनके भऽ गेल चल ना जल्दी चल ये पहिले से लेट हो गेल अभी का तो मजा कर ये ले चीज ये ले चीज ये ले हे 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 कत्ता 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 छिछियाइ छै कत्ता जाइ छियै कथी आइ तीज कयने छी ने तऽ हाँ। सब गोरा जमा भेलै ओतऽ तऽ ओतै जाइ छियै डांस करला हाँ। चुप्पे चापे घर चलता तो चीर देबो से कहि दै छियै कैला आइ तीज पाबनि है अहींके लागी तऽ कयने छी तऽ जेबै नहि तीज पाबनि में ई कहे लाज शरम सबटा छोड़ि दे ससुर भैंसुर के इज्जत छोड़ि दे देखै छी वाह ई कोन तीज है जे संस्कारो बिसरि जेतै जते तानि जा लेलकै तानि लेलकै से नहि है तो जावनी तो चल ये केहन बात करै छी साल भर पर तऽ तीज आबै है एहिमे रमाइलो नहि करबै ए रमाइलो करैया बड़का रमाइलो गेलै कि नहि गेलै घर तो ओना नहि करू ने हम चल। देख ले हम डंटा लऽ कऽ हम भैया जाय दियौ ना आइ तऽ मनोरंजन करे के दिन है घूमऽ फिरऽ के हाँ मनोरंजन करऽ ला तीज करै छै वेहे तऽ खोलाबऽ ला छलियै मारिये आर से रखबा तोरा सबके आये? पूजा पाठ में मनोरंजन नाचा के मनोरंजन नहि नाचा होइए के। खाली पेट रहै छी ओहिमे भूलल रहै ने नाचे गाबै छी तऽ तऽ चल ना घर में सोहर समदान हम अपने ये हम सुनबै नहि छियै करै छी अहाँ चल निकल तऽ तो निकल तऽ तो हम आइ गेल बरसावा लगबो हम है तो ओकरा कैला बिगाड़े छ कथी बिगाड़े है या आँय? आइ आइ के दिन में नहीं जाता आदमी हाँ चौराहा पर जते नाचला आँय गे एकटा बात कहतऽ ई तीज पबनी कहाँ हमर बाबा दादा सब करै छलैया कहाँ हमर मतारी केने छलैया बाबा दादा कहूँ कल के दादी हम तार करे है हम नहि कहियो देखली जइया ना एना गहना गुड़िया सजि धजि कऽ आ जाइती मंदिर में पूजा करऽ साथी में रोड पर डांस करऽ ला पहले के जमाना में एना नहीं होय छलै चल नहि होइ छलै गे माय गे। देखियौ नकबस्सा झाड़ि देबा ये एकटा बात कहू तऽ अहाँ मेला ठेला जाइ छी नाच करऽ जाइ छी दसैँ में जाइ छी तऽ हम रोकै छी कहियो हम मरद मानुष छी ओहो बाप रे बा मरद छी तऽ अहाँ मनोरंजन करबै आ औरत मनोरंजन नहि करतै आय दीदी तब भैया के मुगियाबा कहि सब कोई ए अखन तऽ भावजन के छोड़ दै छियै नहीं तऽ मार डंडा से तोरा हम रखतियै से कहि दै छियै चलो। कथी के मोगियाबा है इज्जत के खयाल केलकै केलकै तो मोगियाबा भऽ गेलै आ बेशरम जकाँ नचतै तो बड़ निमन मर्दनमा भऽ गेलै जाय दू ना केना करै छी अहाँ? जाय दू ना। साल के 364 दिन तऽ हम अहाँके बात मानै छी एक दिन मानबै अहाँ हमर बात कथी भऽ जेतै पबनी के दिन में मार खाय के हो तो तू हमरा से बेहू पूछल काम कर हम जेबै जाउ कनी चल भैया। कुछो करबै हम आ जेबै बार बार हम अखन ते चल तऽ केना नहि जाय दे ला चल सर तऽ। चल ना चल ना जेबै भाई तो चल ना जेबै देखबै तो कथी देखबै पबनी के दिन में मार खाइबे हैं पूजा करे छे कर ना, हम पूजा ला ने रोकै छे, जो ना ताली बजा के घर में पूजा कर, मंदिर में पूजा कर ना। पूजा अच्छा मत जाइए। करबै, दिन भर रात भर भूखे रहबै त कनका मनोरंजन नहीं करबै, नाच गान नहीं करबै, के रहते तो सब घर करे। आगे वो तटा के छत ह, छतरे पर जाकर नाचबे अपने घर पर। हां, ये अकेले नाच पे नटुआ देगा ये अकेले। ए तम तोरा जाइए नहीं देबो, चुप्पा बेमारी। चल, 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 हैं? देख ले पूरा पबनी, हम हमरा पबनी चढ़ा से कहि दै छियै हैं, तो वही जगह पर तू केना जेबही गाय लबरी कही के? एकरा लाज शरम नहीं है त जाय दहा, एकर साई कमाई है। केला वो जाते, हम नहीं जाबे, हमर सायो कमाई है ना। कमाई है त हमर कथन ओकरा कनिका काल छोड़ि दह। वो गुमठी छौरी छलैया, गदैया गदैया आगा इज्जत जेना हे जेना के कहिने आ कपड़ा से असर दे जालीदार कुर्ती पहनने आ एना एना केलकै कि हमरा लाज भऽ गेल, तऽ सब मुँह कान झाँपि कऽ भगलियै। हम जालीदार कुर्ती तोरे, हम तो एते नीक ए, पारंपरिक साड़ी पहनने छियै। तऽ हम नहि सो बुझै छियै जे दोसर के चलते हमरा लाज भेल तऽ हमरा घरवाली चलते दोसर के लाज भेल। गोर लागै छै, जाइ छै ना, आइए के दिन नहीं, दोसर दिन अखनी तो पैरो लगबे तैयो ने तोरा जाय देबो, तू चल। देखबै यहाँ, देखबै यहाँ, देखबै। हाँ देखबै। देखबै। हाँ देखबै। ऑटो तो केना नहीं जाय छै, ऑटो तो हम नहीं जाय छै, जे भैया। तऽ कथी बुझै छी हे? भैया। तो कथी बुझै हे? कैला झगड़ा चल बिटिया, कही क्या देखा तऽ केना करे हे? हाँ। हे, तू तऽ तीजो के दिन में झगड़ा कर छा। झगड़ा करे छियै, देख ले, बड मार मारबो। घरवाली के समझा ले, ई जाइए रोड पर जाके अखनी नाच गान करला। हो, साल भर में एगो पबनी आबे, उहो में तू रोकै छा, दिमाग नहीं पड़ती है? तऽ ई अपन सबके पबनी कोई करे छलैया? बाजता ई बात है कि नहीं है से? पहिले नहीं कर छले, आब करे है ने पबनी, त आब करे तारा पूजा पाठ करे त कोन दोख हेतै? ये पहिले नहीं कोई करे छलैया डांस। हाँ। आब डांस चललैया तऽ ओकरा डांस करऽ दी नहीं। रे मूर्खा, हा मूर्ख के मूर्खे रह जाबे। दोसर दिन कहै छलै हमरा सामने में अहाँके कोई मूर्ख तऽ हमरा दुख लागै छलै, लेकिन हमरा तऽ आइ कहऽ के मन करे मूर्ख कहीं का। तीज पाबनि करनाइ कोन गलती बात है? अपने सबके लागी नीक है ना, अहीं के लागी हम उ करै छी ना, साई बेटा के लागी तीज पबनी। कोनो भी पबनी होए भैया तऽ प्रचार होए तऽ आरो नीक बात ना, सगतर होए तऽ। सेहे तऽ कहै छी ना, मिथिलांचल चिनाइ है कथी से? हाँ। पाबनि तिहार से ना। आय बाते नहीं बुझिए तो। देखी, हमरा एते बात सब नहीं छल बूझल। हम तऽ एके बाजी कहले जे जकर जे पबनी है से करे तऽ बड़ बढ़िया, आ हमरा समाज में नहीं है तऽ कैला अले। लेकिन सही बात कहली, ई ई मुँह है ना, ई मुँह सारा धुआ के कखनो जूता खिया देतै। आ चारि आदमी के बीच में रहते तऽ हमरा लोग कते बेइज्जती करे। देखी, हम सोचलियै यऽ जे पूजा में लोक मंदिर में पूजा करे है कि रोड पर नोचे? देखलियै नोचे कनि विचित्रे करऽ लगै तऽ हमरा तऽ ओहि दुआरे कहलियै। बुझलै, हमरा कहके मतलब ई नहि छलए कखनो कहलहुँ जे तीज छोड़ि दही। नहि, तीज कर लेकिन इज्जत सम्हारि कऽ। देखी, रोड पर जाइ है सब आ एना एना लहरबैत रहैए। उमठी छोड़ि के देखलियै तऽ हमरा मन उखड़ि गेल। हे, दोसर के बात छोड़ ना, कोई कतु कर तो आज कोन मतलब है? भौजी तो अते सही धैत के जाय है, तो का जाय ता ना करे ता। से तो देखू ना बाबा, हम सब मिथिलांचल के परंपरा अनुसार साड़ी लगैने छी, घोघ तानि के जाइ छी कि रास्ते पर एना एना करे जाइ छी? करे वाला करे है, सबके मन विचार एके होय है। सुन ना, ठीक है, हमरा से गलती भेलो, कान पकड़े छै, जय तीज बाबा, बड़का धोखा भऽ गेलै, तोरा भक्त के घेरलियो। लेकिन एगो बात, हमहूँ करबै तीज पबनी। ले। आय। हमरो करऽ दे। कैला तऽ देखै छी मिथिला के जते सोमवारी, भैया। मंगलवारी, हरिबासल, जितिया सब करै छी। अहाँ अपना ला करबै? ककरा ला करबै? ककरा ला होइ है? घर वाला साई बेटा ला। हाँ। ए। लेकिन एकटा बात है, तीज पबनी अपन घर वाली ला कर सके है। कैला तो मतलब जेना घर वाली घर वाला के लागी भूखे रहे है ना, हाँ। तो यदि हाँ। ओते माने वाला घर वाला रहे ना तो वो घर वाली ला भूखे रहे है आ पूजा करे है। गे, हमरा भूखे नहीं होतो रहल, भले ही तो पबनी कर जो आ हम तोरा पूजा के सामान ओरिया देबो, संगे साथे बैस के गीत गाबि देबो। हम तो जाओ। होतै, जा। होतै। Thank you. Thank you. By. रे छरा, रे छरा रे, केहन सुगा छै हमर। हम तऽ कहै छलियै भाय ये बुद्धि नहीं है एकरा, लेकिन तू हमरा यकीन घुसिया दे। एको तेरा दिमाग में अकील राख, बुझल ने? अच्छा चल, दुनू भैया जाय दही महिला आयोग के। नमस्कार। अपने संपूर्ण गोटे के हमरा सबके पूरा टीम के तरफ से तीज पाबनि के हार्दिक मंगलमय मैं शुभकामना। सब गोटा के शुभकामना दऽ रहल छी, जतेक भी तीज केनिहार व्यक्ति सब छी सब गोटा के। आ खास कऽ कऽ कहै छी जतेक भी हमरा अहाँ समाजमे जे पाबनि पसरैए जकर प्रचार होइए तऽ हमरा अहाँके खुशी रहबाक चाही आ साथे साथे जे पाबनि अबै छै पाबनि करक चाही करक चाही। आ ओहुना श्रद्धा जकरा छै अपना श्रद्धा पर हाँ, अपन अपन श्रद्धा है ना हाँ। ककरा ला करे साई बेटा ला करे अपन साई बेटा ला अर्धा बढ़ते तई के लागी ना आ केओ भी केओ भी आदमी कोनो बात कहि दै छथिन तऽ ओहिके हम अहाँ विश्वास करै छियै तऽ पाबनिके किया नहि विश्वास करबै ओहुना मिथिला हमरा अहाँके पाबनि तिहारसँ आगाँ बढ़ल छै एकदम तऽ एते कहैत जँ नीक लागल है तऽ हमर सभक वीडियोके शेयर करब लाइक करब कमेंट करब सब्सक्राइब करब बेल घंटी के जरूर दबायब हाँ नमस्कार नमस्कार।